I love you, good morning, I love you. आइए, हम भरि राति तहिया सुतल छलियै या। ओ एसी में। मांगे, ई तऽ फर्दा वाला घर है। है ये कोठा वाला घर कहाँ है? कगा गो, एक दिन के लागी जैसे से कोठा वाला घर भाड़ा में दे। एक दिन के लागी है तो ककरो भाड़ा हाय, कोठा वाला घर कहाँ बा अहाँके? ई तऽ देखै छियै ऊपरे से चनमा लागल है आ पानी टप टप गिरे है। एसी वाला घर कहाँ? ई पानी जे टप टप गिरे, ई एसी के पानी छले तब ने भरि राति ठंडा लगल। हे, कथी समझै छियै हमरा? हैं, बकलेला समझे बुझाइ हमरा। ई ई कोन एसी वाला घर है ये? बात बुझा गेलै गो, नहीं रहतो आब बाबू। हमरा तऽ बुझाइए दाल में कुछ काला। नहीं, नहीं। भगवान, कतऽ फंसि गेलियै गे बुढ़िया? बाबा। बाबू, बोलो बात। गे माय, गे माय, एकरा घर में कते बड़का बड़का धान के कोठी है। ई वॉशिंग मशीन, वॉशिंग मशीन। हे, ई धान के कोठी है कि वॉशिंग मशीन है? जर खस। एकर कोन दोष छै डार्लिंग? हमरा बुझाइया हमरा साथे धोखा बड़का भारी भो नहीं गो बाबू, एगो कोनो धोखा न गो। एकर कपड़े देख के हमरा लगे छला गा ई बात करैया टिप टॉप, लेकिन हवा ई रोड छाप। हमरा फंसा लेलकै। अब हम की करू? कोई बात नहीं, बियाहे ना भेल छलैया, सुहाग रात ना ना भेल छलैया, बाल बाल बचि गेलियै। ए। हाँ। का यहाँ के 15 गो नौकर? ई सबटा नौकरी। ई सब नौकर? हाँ, चाय नहीं आने रे। पूछियै, अहाँ सब एकर नौकर छियै? नहीं? अरे बजर खसुआ, तोहर नौकर कतऽ से आउ? हैं? ए, आ कहै छलियै घर में सब घर में एसी लागल है। पहिले घर बताउ, एसी बाद में देखबै। घर हे उ जेठ ना ताबे ब्रेकफास्ट खा ले रुकलिए डार्लिंग। उ जे देखै छी उ मकान वाला सबटा चनन छिटकै छै। आब ओहिमे अहाँ के लए जायब की? रे कोरिया, ई तऽ कथी पंचायत सरकार भवन, सुपौल, बिहार सरकार मुर्गी वाला। बाबू, एगो भाग जे देख रही कहीं का। बजर खसा तोरा। रे कोरिया, ई तऽ है के दो सरकारी भवन है कोरिया बा, आ ई कहै है कि हमर घर है। के हम घर है? हैं? आ कहै छली हमर माँ एते गोर है कि घर में बोल लगावे के जरूरी नहीं पड़े। गो कहीं देख रही गो। एकर माँ एगो बेईमान माँ समाज से एको दिना घर भाड़ा देने मकान गो। आ कथी कहै छलै यारो? कहै छलै कथी, हमरा घर में तऽ स्विच दबै है आ खाना बनि जाइ है। आ ई देख तऽ, ई एते लकड़ी काठी के माय के my रे, तोरा मुंह में घाव नहीं भऽ गेल? ओ झूठ बोलल हिया। बजर खसुआ, टाटी वाला, पोती वाला, हैसी वाला, मरकी वाला, टंकी वाला, बच्चा खसु तोरा। झूठ बोले कौआ काटे, काले कौए से डरियो, मैं मैके चली जाऊंगी, तू देखते रहियो। मैं मैके चली जाऊंगी, तू देखते रहियो। झूठ बोले कौआ काटे, काले कौए से डरियो, मैं मैके चली जाऊंगी, तू देखते रहियो। मैं मैके चली जाऊंगी, तू देखते रहियो। तोरा फसला जाई गे। हमरा कहीं चल गई एते सुख से हम हो, हम अपना माय बाबू के बात नहीं सुन लिया। ना आ, हम ओ, चल लेली एकरा जोरे। ओ, बाबू। ए दीदी बहन सब, एहन मुँह चोखा मुँह वाला के बात सुन पे माय बाबू के दिल कहियो न तोड़ी। हमर तऽ गलती के सजा मिल गेल, नहीं बर निमन मिलल, नहीं घर निमन मिलल, एगो आ नहीं समाज कुछो से सब मिलल। हमरा दिसल कोई ले जी बाबू, एक सुंदर कन्या भाग जेतै फेर नहीं देखो। रे बजर खसुआ, झूठ बोल के तू अइली आ? आ तोरा बुझाइ है झूठ से रिश्ता के शुरुआत हम करबू तोरा संगे? जे आदमी अब तक झूठ बोल सकैया, एकरा साथे झूठा रिश्ता में रह के अपन जिंदगी बर्बाद करे से अच्छा है हम अपना माय बाबू ले जाई छी। बजर खसु तोरा घर में। मैं के चलू जाऊंगी तू देखते रहियो, मैं के चली जाऊंगी तू देखते रहियो। झूठ बोले कौआ काटे, काले कौए से डरियो। शांत रहियो, शांत रहियो। बहुत नीक खेला छै, बहुत नीक खेला छै। दीदी बहिन सब, अहाँ सबसँ विनम्र अनुरोध, अपने सब शांत रहू, शांत रहू। जे लड़ाई करे छै तकरा हटा दियौ ओहिठिनासँ। शांत रहू प्लीज, बैसू। बहुत नीक खेला छै, बहुत नीक। अपने सबके संगमे राति भरि छी, आइ चलि जायब तऽ अपने सब संगे राति भरि छी। दर्शक भगवान, अपने सब दीदी बहिन सबके विनम्र अनुरोध, बैसू, बैसू अपन अपन ठाममे सब बैस जाउ। कतौ किछो नहि भेल छै। आइ मैया के दरबार में बाल बाका नहीं भए सकै छै ककरो। बैसू सब अपन अपन ठाम में, बैसू, बैसू, विनम्र अनुरोध है, बैसू। महिला दीदी बहिन सब, अपने सब सब प्रणाम है, नमन है, अपने सब ठामे बैस जाओ, ठामे बैस जाओ। कतौ कुछो नहीं हेतै। आइ मैया के दरबार में सब साँच हेतै। पाछुओ के भगवान सब बैसियो। अपने एना हरान करबै तब कार्यक्रम नहीं ने हेतै। बैसियो, बैस जाइयो, सब आदमी बैस जाओ। अहाँ सब बुझै वाला लोग छियै, तब एना करबै तऽ हेतै? बैस जाओ सब आदमी।